जाड़ा में दहिया कापि रहल या जोना कापै छै ना गीना। जाड़ा में दहिया कापि रहल या जोना कापै छै ना गीना। आबि गेलै यो रामा ठंडी के महीना, आबि गेलै यो रामा ठंडी के महीना, आबि गेलै यो रामा ठंडी के महीना। बाप रे, तते ने झुलकी उठै है, तते ने झुलकी उठै है, जाड़ से बर्दाश्त नहीं होइ है। कह माय के माय, मौगी रहै है राति में लग में सुतल, तब तऽ बुझी कनी ठंडी कनी कम भऽ जाइ है। आ धोछिया जखने उठि कऽ चलि जाइ है अगाड़ी से, तखने बुझियौ कि जाड़ से दुलदुली उठि जाइ है। जाइ छी, जाइ छी, किछु बनल होतै तऽ खा पी लेब सभे सकाल, आ फेर जा कऽ सुआ कऽ सुति रहब। हँ, अरे वाह, देखियौ देखियौ, चूल्ही नीप कऽ छोड़ि देलकै। आइ आ खाना पीना कहाँ बनल है? खाना पीना कहाँ बनल है? हूँ? कहाँ चलि गेलै से नहि जानि, कहै नहि छी। परेशान भऽ गेलियै मोगिया से, परेशान भऽ गेली रे। ठंडीके महीनामे दिन तऽ केहुना कटि जाइ है, लेकिन राति कटनाइ बहुत मुश्किल भऽ जाइ है। का राति कटनाइ मुश्किल भऽ जाइ है। अपने भूख लागल है बहुते, कथी खाउ कथी नहि से नहि जानि। धोछिया खाना बने रहते तब ना खैती। पेट में कुलकुली घुसल है, कुलकुली घुसल है। देखै छियै कतऽ गेल से। अरज अरज भोला केकरा दै छी, घरमे किछो नहि देखै छियौ। अरज अरज भोला केकरा दै छी, घरमे किछो नहि देखै छियौ। ये भौजी, की ये? आइ मंदिर में बड भीड़ हेतै ना? होतै नहि भीड़ तऽ आइ बड भीड़ होतै, कियाकि नरक निवारण चतुर्दशी जे छै आइ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जाइ छै भोला बाबा के जल चढ़बै लए, नरक निवारण पूजा छै आइ से। बाप रे बाप, ये कते ठंड। झुनल बौआ, हाँ। अहाँ कतऽ जाइ छियै? हम जाइ छियै भोला बाबा के पूजा करै लए। अच्छा, भोला बाबा के पूजा करऽ जाइ छियै अहाँ? हाँ। आ ये बौआ, ई तऽ महिला सब ने करे है अपन घर वाला ला, बाल बच्चा ला, तऽ अहाँ किया करे छियै? हम करै छियै घर वाली लए, से कनि सुंदर मिले हमरा। गे माय गे माय, घर वाली ला, घर वाली अहाँके सुंदर मिलत तै दुआरे करे छियै? हाँ। बाप रे बा। आ ये बौआ, हाँ। अहाँके केहन घर वाली चाहिए? हमरा चाही एकदम नंबर वन वाला चाही, देखे में कनि सुंदर रहे, कनि अथी लोग सब देखते से कहते हाँ झुना भेलै घर वाली। हाँ। अच्छा, तै दुआरे जाइ छी अहाँ भोला बाबा के पूजा करऽ? हाँ। चलू बढ़िया है के चलू, जे भी होत मन से मांगब तऽ जरूर पूरा होत की? हाँ। हाँ, चलू जल्दी, ऐसे भी मंदिर में भीड़ होते भऽ गेल। चलू भीड़ जल्दी। हेतै तऽ हेतै की, पूजे करे के छै तऽ। अहाँ पीछे में दबा जायब तै दुआरे कहै छियै। बीच में नहि दबेबै। नहि हेतै। सबसे पहिले घुलि जेबै हम। ओ तोरे तोरे घुसि जेबै ने सबसे पहिले? हाँ। ओ। ई मौगिया कहाँ गेल से नहि जानि। आँय, भूख के मारे हमरा पेट में दुलकी छूटल है, जेना बुझाइ चूहा कूदि रहल हन। हूँ? आ कतऽ गेल से नहि जानि, कतौ नहि है। नमः शिवाय, ओम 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 नमः। भोला भैया। हाँ हाँ झुनालाल, की करै छियै ये? देख नहि रहल छियै, मुँह धो रहल छियै हम। ताबे तऽ हम पूजो कऽ के आबि गेलियै। पूजा करे लए गेल रहियै? हाँ। कतऽ? मंदिर, भोला बाबा मंदिर। ओ मंदिर पर गेल रहियै? हाँ, ओहो कन्या के देखलहुँ। आय, ओहो के कन्या के। हमरो कन्या मंदिरे गेलै? हाँ। हाँ। बुझियौ, ऐं हमरा पेट में जे खलबली भूख के मारे मचि रहल हन, आ हम छी भोरे से एतऽ उपवास, आ ओतऽ चाह रहे बाबा के बेलपात रे। हाँ। आयो बेदी, आयो बेदी, हम चाय नीक छोड़ी के बात नहि मारि- करै छै उ। नीक बात करे है? तऽ नीक बात नहि भेलै पूजा के? नहि। केना नीक बात करे है? केना करे है? पुण्य कमाइ छै पूजा करै छै तऽ। पुण्य कमाइ है, पुण्य। अरे तू पूजा पाठ कऽ के एलही, आ उ हाँ। कहाँ है हमर उ बहू? तऽ भाई के सामान लै छलै मार्केट में। सामान लै छलै? हाँ। आबे दीही, आबे दीही, आ ये पिट्ठी के ससारि देबै हम, पिट्ठी के। की बुझै है? अहाँ जाइते नहि ने छै, नरक नमाज छै तबो ने नहाइ छी अहाँ, पूजा पर ध्याने नहि यऽ अहाँके। कते भीड़ छलै मंदिर में आ मेला कते गजब के लागल छलै ये सब सामान सस्ता सुविस्ता में मिललै त ल लेलियै। हम ओना एगो जियो। फूल ले लेली आ ई ले लेली भसली। भेसलिन? हमरा भेसलिन छलै ग, ताहि दुआरे नहि लेलियै यऽ। हम तऽ हार लेलियै, देखी न, कतौ जेबै अयबै बहुत नहि सुन्दर तऽ यऽ। पेन्हबै। ओना जियो फैंसी दोकान में लै ले तऽ बड महंगा दैत रहै, बड महंगा। देखी न कते सुन्दर हार छै, देखिए। हाँ, बहुते कते सुन्दर यऽ। सुन्दर छै। हम लगुन तऽ छेबे करल छै, ताहि दुआरे हम नहि लेलियै। कोई बात नहीं, चलू। भेसलीन मेला में नहि गेल छलै, छी तऽ उएह कुछ न कुछ तऽ लै ला पड़े है, नहि तऽ लऽ के हम जा रहल छी। कोनो कोनो निशानी तऽ ले आ हे, हमहूँ लऽ लेलियै। कथी का लिपस्टिक हमरा नहि छल, छल तऽ लाल छल, से एगो लिपस्टिक हम लऽ लेली यऽ, बुझलियै कि ने? सस्ता मेला मिलै छै ठेला में तऽ जाय तऽ कुछो न कुछ लै के मन भइत रहे। कतबो कुछ रहत नहि घर में तऽ मन करत की लू आ की नहि। हाँ, ताहि दुआरे लऽ लेलियै हम। आ ओनाहि तऽ कते सुन्दर लगै छलै मेला में घूमैत। आ लेटो कते भऽ गेलै। से तऽ सही बात कहै छै जल्दी दाइ। चलू। लेट भऽ गेलै, भनसा भात हमर से नहि भेल छै। मर्दबा जे उठल होतै तऽ बाप रे बा, तकतै तऽ देखतै नहि छै अंगना में तऽ सीधे फायर होतै उ, ओकरा तरबा के लहर मगज पर जाइत होतै, बुझलियै दाइ? चलू जल्दी। कौन कहता है मुर्गा बिना भोर नहीं होता है? अरे कौन कहता है मौगी बिन गुजारा नहीं होता है? अरे अपने से अंडा बनाएगा, अरे मौगी जो बोलेगा तो मैं उसको गाड़ी आएगा। अरे मौगी जो बजेगा तो मैं उसको गाड़ी आएगा। अरे मौगी जो बजेगा तो मैं उसको गाड़ी आएगा। अरे कौन कहता है मुर्गा बिना भोर नहीं होता है? अरे कौन कहता है मौगी बिन गुजारा नहीं होता है? अरे अपने से अंडा बनाएगा, अरे मौगी जो बजेगा तो मैं उसको गाड़ी आएगा। अरे मौगी जो बजेगा तो मैं उसको गाड़ी आएगा। अबे दियौ धोछिया के, अबे दियौ। जखने बजतै कि सीधे जे हम ल मारबै, सीधे ल मारबै हम। एतऽ से पड़ल है उपवास आ बाबा के चढ़बै आ बेलपात। अबे दी, अबे दी धोछिया के। कहल के कि से है पे हमरा जार से जे है दुलदुली छूटल। आधे राति उठि कऽ हमरा लग से लग में से भागि गेल आ से हम जे भोर में खूब ठिठरली, खूब ठिठुरली। तें दुआरे अंडा बना रहली हन। डॉक्टर कहलकै जे अंडा खाने से गर्मी फेंकता है देह में। ओना तो ठंडी के मौसम है, खायब तब ने देह में गर्मी रहत। हाँ, आ जे करना हो से भऽ जेतौ घर में। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। गेदैया गेदैया, ई देख, आइ पाबनि तिहार के दिन छै आ से मर्दबा घर में अंडा बना रहल है। तऽ आओर नहि तऽ कथी, आओर नहि तऽ कथी? हे भगवान, हे भगवान, ये केहन छी अहाँ यार? आँय? भगवान आ भगवान, एतऽ से पड़ल है उपवास आ तू चढ़ै छै भोला बाबा के बेलपात के। ये यहाँ आँय, केहन भऽ बेलपात। गेलियै? आइ नरक निवारण चतुर्दशी छै। आइ भोरे भोरे नहा के उठ के लोग पूजा करे छै, बुझलियै कि ना? सुबह सुबह उठल, हाँ। नहा सुना के गेल, भोला बाबा के जल ढारल, जेना कि हम ढार के एलियै, अहूँ के करबाक चाही, लेकिन अहाँ ई की कर रहल छियै? तोरा कनि कोई ई भेल है? आँय गे? दूरे रहि के बात करू। तोरा कनि कोई ई भेल अब जे घर वाला भिनसरे से भूखल है का अते बेर तक आ चूल्हा तुल्हा नीप का तू जे फिरार भऽ गेलही? कम से कम खाना बना के तो छोड़ देती ना गे जे मर्दबा खेतै। ऐ, आइ नरक निवारण चतुर्दशी छै, आइ चूल्हा नेबारे रहतै, आइ खाना पीना नहीं बनतै। रात में जब तरेगन उगि जेतै ना, हाँ। तेकर बाद खाना पीना बना के तब जाके खैबै। आइ के अखनी मतलब नहि। हम अखन तऽ भूखले रहियै, भूखले रहियै हम। सब दिन तऽ खैबे पीबे करै छी ने, आँय? कम से कम आइ के दिन तऽ उठि कऽ भोरे भोरे नहा सुना कऽ पूजा पाठ कऽ कऽ आ उपवास रहि लेबै एक दिन तऽ की भऽ जेतै? तोरा चलते हम नहि अपन जे है पेट के साधब, पेट के नहि साधब हम। तू जे भोर में उठ के भागि गेल हमरा लग से, कते हमरा जाय भेल पता है? जा रे, हम दुलदुलाइ छली। ये वहाँ केहन छी कनि? जब तक तू लग में रहै छ तऽ हमरा कनि कम जार होइ है आ जखने चले तऽ जार ज्यादा होइ लगै है। कनिको बुद्धि हा कि नहीं हा? अगर हम 10 बजे तक सुतल जे रहबै तऽ घर के काम काज के करतै? मौगी मेहर के काम है कि सवेरे सकाल भोर के उठू, अंगना घर करू, बर्तन बासन चूल्हा चौका हाँ। सबटा करबै धरबै तब ने खाना पीना बनेबै। कि 10 बजे तक हम सुतल पहिले खाना बना दीही घर में आ तकर बाद कुछो कर, अंगना घर बाहर आ बर्तन बर्तन माज। हमरा भूखले भिनसरे भूख लागि जाइ है ना। हाँ तब भगवान, चलू ई सब बात छोड़ू। कुछो कर। अहाँ अंडा के पहिले उठा के फेंकू। ए आइ के दिन में नहीं होती तोरा खाना। कहै से के तोरा कहै से के माय गे अंडा हम फेंक नहीं सकै छियै का। देखू एते ने। महंगा ई अंडा हम खरीद के लेलियै। जाड़ के महीना में अंडो महंगा है का, 10 रुपया एकटा पीस लेलियै। हम पूजा पाठ केने छी, भोला बाबा के जल चढ़ा के एलियै, सहबै हम आइ, अहाँ अंडा खैबै? आँय? आइ अहाँ ने केने छियै, आइ हम नहि ने केने छी। हम करै छी तऽ केकरा लए करै छियै? केकरा लए करै छियै? आँय, अपने घर वाला लए कि ने? आइए झूठे गे, झूठे गे, खेल नहीं खेला तू घर वाला के। ओ हम खेल खेलबै तखनी छी। तखनी हमरा बुआ पोता कहि दै छै, कहैया घर वाला खातिर तू पूजा कर रहल है। झगड़ा लड़ाई होय तऽ के नहीं केकरा कथी कहै, लेकिन चुपचाप पहिले अभी अंडा फेंकू, अंडा फेंकू कहै छी। हरगिज नहि फेंक सकै छियै हम। नहीं, है फेंकू। अंडा खा कर रहबो तऽ खा कर रहबो, एहि ला कुछो भऽ जाय घर में, कुछो भऽ जाय। अच्छा, हाँ। तऽ अहाँ अंडा खा कर रहबै? तऽ कोई बुझाउ? नहीं फेंकबै अंडा? कथी बुझाउ? मजाक बुझाउ गे, मजाक बुझाइ हौ। ओ अगर मजाक नहीं है ना तो हम कहि दै छी, अतऽ से लऽ कऽ अहाँ ओनिये रहू, अगर एहिसँ ओनिये एनी अइलियै तऽ हमरा से बुरा कोई नहीं होत, बुझलू? ओ ई बात है, यानी चैलेंजा चैलेंजी नहीं। हाँ। तऽ हे देखे लकीर पार कऽ देलियै। यह देखी, देख हिम्मत है तऽ रोक ले हमरा, रोक ले। यानी कि अहाँ नहीं मानबै हमर बात? कथी के मानबै? नहीं मानबै। कथी के? अच्छा तो ठीक है मर्दवा, तू ऐसा अकेले अपना घर में रह, आ हम जिंदगी भर के लागी तोरा छोड़ के हम घर से जा रहल छियौ। तऽ जो न गे, जो न, हम तऽ कहिया से कहै छै कि तू हमरा जे पिछाड़ी छोड़ि दे। हाँ। अच्छा। जो, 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 जो। तू कहिया से चाहे छी हम पछाड़ी छोड़ दियो? हाँ। ओ यानी कि तू आरो अकेला तो टांग कथी? पसार कर रहबे, लेकिन अंडा खाना यार पावन के दिन में नहीं छोड़बी? नहीं छोड़बै तऽ नहीं छोड़बै। तो ठीक है, हम हाँ। घर में नहीं रहबो तो नहीं रहबो, अखने हम जाइ छी अपन नहिरा। जा। नहीं रहबो हम घर में। फांकी मारै है तो। जर खसुआ कहीं के नहीं तन केकरा ला हम करै छी पावन तिहार, केकरा ला करै छियै? बाबा पतिया जायत। अपने घर वाला ला कि ने? आय अरे बा। हमरे बाल बच्चा जे होत तऽ नीक रहत, ओहि ला हम पावन तिहार करै छी, ने कि अपना ला हम करै छियै। अरे सब दिन तऽ खैबे पीबे करै छी, महीना में एक दिन सहिए लेबै, भगवान के पूजा कर लेबै तऽ की होतै? आय एक दिन जे पूजा पाठ कर लेबै, धर्म कर लेबै तऽ की भऽ जेतै? लेकिन अहाँ के तऽ समझ में आबै नहीं। हाँ आबै नहीं है क्या? तऽ जेहने समझ में नहीं आबै है ओहने हम घर छोड़ के जा रहल छी, आ कहियो घुरि के नहीं आयब जिंदगी में। अहाँ पास से सोच लू, नहीं आयब कहियो घुरि के, हम जा रहल छी घर छोड़ के। जा आई मौगी के तो ओनाहिते हम बात कहि देलियै, लेकिन ओहि बात के सीरियस मानि लेलका। आ देखियौ भागल जाय। ये रुकू ये। कैला हम रुकू? कैला ये हम रुकू? छौड़ा पाठी वालिये, ये हमरा शपथ है, रुकू ना ये। कैला हम रुकू? आ कथी के अहाँके शपथ मानू हम? जा, जा, जा। कथी के शपथ मानू जब ये अहाँ जा, हमर कोनो जा, बात जा, मानबे जा, नहि करब? जा, ये। तऽ अहाँके शपथ हम मानू? जा, जा, जा। जाड़ में जुदा नहीं होइए, से से बहु जुदा भऽ जेतै तऽ से ठंडा में ठिठुर के मरि सुनै के अपन मनमर्जी करे के तऽ हे, कहैत हे, हे, रहू। हे, हम हमरा नहि रहबै। क्रिया है। जाओ ये अहाँ खाओ गा। क्रिया है, रुक जाओ। अंडा खाओ, मीट खाओ, मछली खाओ, सब खाओ, खाइत रहू, लेकिन हम नहीं रहब। हे, हे। अकेले जार में कठुआइत रहू। ये सुनू ना, ये सुनू ना, ओनाहिते बात अहाँके कहि देलियै, अहाँ तऽ सीरियसली मानि लेलियै। कथी ओनाहिते बात कहि देलियै? ये रोज से बहु में हरार खटखट होइ है, ई नहि की जे है से के छोड़ के बहु फिरार भऽ जेतै, ओ तऽ नैहरा हम भागि ओ जेतै। तऽ हमहूँ बुझै छियै। और आन दिन जे अहाँ खाइ छलियै मुर्गा मीट मछली तऽ हम अहाँके कुछो कहै छलियै? हे, आ एहि हे। दुआरे ने कहली कि पाबनि के दिन छै। कम अरे से कम और दिन पाबनि के दिन में नहीं खैती तऽ की होइतै? आँय? और दिन अहाँ जैती तऽ हमरा दिक्कत नहि होइतै, भक। लेकिन अहाँ जे है जाड़ के दिन में छोड़ के जाइ छी, हम कथुआ जेबो ना। अहाँ ये रुकू कठुआ ना, जाओ ये। चाहे किछु भऽ जाओ, हमरा ओहिसँ मतलब नहीं है, हे, हे, नहीं है हमरा मतलब ओहिसँ। ये से क्रिया है, रुकू ना, कथी? रुकू ना। हमर हाथ छोड़ि दू। अहाँ की चाहै छी, की चाहै छी से हमरा खोलि कऽ कहू। जे हम चाहै छी अहाँ करै छी से। आँय? आब हम अरे, करबै, आब हम करबै। बाबू क्रिया खा कऽ कहै छी का, जे जे अहाँ कहबै हम उएह बात करबै, बुझलियै? अहाँ से फालतू हम नहि चलब। अहाँ कहियो सुधरे वाला नहीं छी, कहियो सुधरे वाला नहीं छी अहाँ। नहि नहि, आब सुधरि जेबै हम, आब हम सुधरि जेबै, बुझली? अय अहाँ के कोन हम खराब बात कहलियै? अहाँ कुछो खराब कहलियै? यहाँ न कहली कि आइ पाबनि के दिन है, अंडा नहीं खाओ, हम सहल छी, भोला बाबा के पूजा कऽ के एलियै। बात तऽ आइ ठीके पाबनि के दिन कहलियै छै। हन, लेकिन जे हमर जे खानदानी आदत है से केना अहाँ छोड़ि दियै? छुटबे नहि करैया हमरा। अगर नहीं छूटे खानदानी आदत तऽ हमरा छोड़ि दियौ, हम जा रहल छी। ए एहन काज नहि, एहन काज नहि। किया नहि करू? किया नहि करू? जे कहबै सब सब बात मानि लए तैयार छी का। सही में जे कहबै से करबै? हाँ। अहाँ? हाँ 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 हाँ। तऽ आइ तऽ अंडा नहि ने खेबै? ना, अंडा के हम गनौरा पर फेंक एबै। हाँ। पक्का? हाँ बाबू, क्रिया कहै छी। जाके नहा के पूजा करबै? हाँ, पूजा करबै। जाइ छी, नहा लिए हम। जे जे हम कब से बात मानबै कि नहि? सब काज करबै। अहाँ कहबै तऽ बर्तन माजि देबै, अंगना बहारि देबै, बुझलियै? तरकारी भूजि देबै। अरे हम ओते पागल नहीं छी कि घर वाला से हम घर के काज कराओ। बस हम एतबे कहै छी कि हमर बात मानू। है नरक निवारण चतुर्दशी पाबनि छै। हाँ। आइ नहा सोना के भोला बाबा के पूजा करू। हाँ हाँ, हम नहा सोना के भोला बाबा के पूजा करबै हम। पक्का? पक्का। अंडा नहीं ने खेबै? नहीं नहीं, अंडा फेंक देबै गनौरा पर हम। जे हम कब से करबै ना? सब काज करबै हम। पक्का करबै? पक्का पक्का। तब ठीक है, तब चलू। चलो चलो। बाप रे बाप, कते कठिन से बहु मानल हन। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, ई तऽ सुधरि गेलखिन, लेकिन आब बारी अहाँ सबके या। ताहि दुआरे कहै छी अहाँ सब, आइ पाबनि के दिन छै, नरक निवारण चतुर्दशी छै। आइ के दिन में मीट मुर्गा मछली नहीं खायब और भोरे भोरे उठ के नहा सोना के जाके भोला बाबा के पूजा करू और हुनका से जे भी मन मन से मांगबै, अहाँ के मुराद जरूर पूरा होत।